बहुत बहुत धन्यवाद आ प्रभुके आशीष अहाँ सबके जिंदगीमे बनल रहनि। एहि बातक लेल हम सदिखन आ सब दिन प्रार्थना कऽ रहल छी। जहिया कहियो अहाँसँ भेँट होइए, अहाँ एहि बातक अनुभूति व्यक्तिगत रूपे जब हमरासँ मिलैत छी तऽ कयने होयब। अहाँमे सँ बहुत लोग हमरा कहलखिन कि यौ कतेक नीक लागैत अछि जहन हमरा सब अपन भाषामे प्रभुके वचनके, हुनक जीवित वचनके सुनै छी। एहि बातक सुनि कऽ हमरो मोन बड गदगद भेल, किएक तऽ अहाँ सब बड आनन्दित छी, हर्षित छी। जँ अहाँ हर्षित छी, जँ अहाँ आनन्दित छी, तऽ हम भी हर्षित छी आ आनन्दित छी। एहिठाम जाहि बातक लऽ कऽ हम उपस्थित भेलहुँ हेँ ओ थिक कि मनुख जातिके स्वभावमे अछि दोख लगौनाइ। हमरा सब एक शास्त्रगत ज्ञानक अनुसार जानैत छी कि मनुख कानैत एहि संसारमे जन्मैत छथि, शिकायत करैत ई संसारमे जियैत छथि आर शिकायत करैत एहि संसारसँ चलि जाइत छथि। ई मनुख जातिके मनुख वृत्ति छनि। एहि मानुख वृत्तिमे हमरा लोकनि कतेक दूर धरि सीख सकलहुँ हेँ, कतेक दूर धरि सफल भेलहुँ हेँ, ई बातक जाननाइ बड जरूरी भऽ जाइ छै। मुदा एहिठाम पतरस अहाँक वा हमरा सिखौने छथि वा एना बाजियौ कि सिखा रहल छथि कि कोना कऽ हमरा लोकनि एहि आदतके छोड़ि देबिक, किएक तऽ जतेक काल तक हमरा सब एहि धरती पर जीवित रहैत छी ओतेक काल धरि हमरा सब शिकायते करैत रहैत छी, फलाना नीक नहि, फलाना नीक नहि, फलाना नीक नहि, आ स्वयंके बड नीक बुझैत छी। ई मनुख जातिके मनुख वृत्ति बहुत दिनसँ छनि। मनुख जातिके इएह मनोदशा छनि। एहि मनोदशाके लऽ कऽ अहाँ कतेक काल तक एहि धरती पर आनन्दित रहब। पवित्र पोथी बाइबिलके शिक्षाक अनुसार, पवित्र पोथी बाइबिलके ज्ञानक अनुसार, पवित्र पोथी बाइबिलके समग्र शिक्षाक अनुसार पवित्र पोथी बाइबिल सिखाबैत अछि कि दोख लगौनाइ छोड़ि दियौ। मत्ती रचित सुसमाचारमे सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओतऽ लिखल गेल अछि, दोख नहि लगाबियौक, किएक तऽ अहूँके ऊपर दोख लगाओल जायत। मान लियौ अहाँ दोसराके दोखी साबित करबैक तऽ केओ एहनो जरूर हेता जे ओ अहूँके दोखी साबित करता, किएक तऽ कोनो मनुख एहि धरती पर एहन नहि छथि जिनका जिनगीमे कोनो प्रकारक दोख नहि छनि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जँ केओ ई बाजैत छथि कि हमरामे कोनो दोख नहि, तऽ ओ अपनो ऊपर दोख लगाबैत छथि, अर्थात स्वयंके धोखा दैत छथि आ दुनियोके धोखा दऽ रहल छथि। एहन केओ नहि छथि हमर भाय बहिन जिनका जिनगीमे कोनो प्रकारक कमी नहि छनि, कोनो प्रकारक दुःख नहि छनि। मुदा हमर स्वभावे एहन भऽ गेल अछि जहन हमरा सब उत्पत्तिक पोथीके पढ़ै छी तकर छठम अध्यायके तकर पाँचम पदमे लिखल गेल अछि कि मनुख जातिके मोनमे जे किछु उत्पन्न होइत अछि ओ खाली खराबे होइत अछि, अर्थात नीक गपके कोनो लक्षण नहि दिखाई पड़ैत अछि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हमर वृत्ति अर्थात मनुख जातिके मनोवृत्ति केहन छै, मनुख जातिके मनोदशा केहन होइत छनि। एहि लऽ कऽ प्रभुके महान दास सब बहुत चिंतित छलाह, बहुत चिंतित आ बहुत चिंता करैत रहथि कि आइ दोखके जे मनुखमे आबि गेल अछि ओ कोना कऽ दूर कऽ दियैक, किएक तऽ मनुख सैद घड़ी अपनासँ दोसराके नीचा देखाबैमे बड़ आनन्दित बुझैत छथि। ई मनुख जातिके स्वभाव छनि। एहि स्वभावसँ अहाँ कोना कऽ अलग भऽ सकलहुँ हेँ बा ई स्वभाव कोना कऽ अहाँके जिनगीसँ बाहर जा सकैछ, एहि बातक ऊपर चिन्तन करबाक अइ। संत पौलुस एकटा बहुत नीक सिद्धांत देने छथिन। संत पौलुस कहै छथिन कि दोसराके सदिखिन अपनासँ नीक बुझियौक। जहन अहाँ दोसराके अपनासँ नीक बुझनाइ आरम्भ कऽ देबै तहन ई जे आदत अइ दोसराके ऊपर दोख लगौनाइ से अहाँसँ छूटि जायत, से अहाँसँ फरक भऽ जायत। प्रभु चाहैत छथि कि एहि आदतसँ अहाँ स्वयंके मुक्त कऽ दियौक। प्रभुके इएह इच्छा छनि। हमरा लोकनि एहि बातक आजुक दिन सिखलहुँ हेँ। प्रभुक आशीष अहाँके जिनगीमे बनल रहै।